देलको के भीख मांगा के। बाप रे बा, देखा देखा, बड़की तो बड़की है, छोटकी हो देखिए। आ? गे जुग में घूर के ले देखो अति लाज है जाए ये। सीताराम सीताराम, कते समय भए गेलै, अभी तरीके गाय माल जाल के देखे लए गेलियै। पलटू दास के पुतोह बेचारी हरदम काम करैत रहै छै, खाना पीना हरदम बनबैत रहै छै, मालो जाल के ऊपर से घासो आरि आनि दै छै। हमर पुतोह खाली लाली लिपस्टिक लगा लेता। 24 घंटा घूंघट में अम्मा जी न रहब ना, मॉडल जुग के कन्या हम इतना साथ न साहब ना, सासुर भसुर के आगे पर्दा में हम ला जाई का है, खाई अपना मर्दा के कमाई ला जाई का है। में देखो देखो, गाइयो भूखल मर रहल है, हमहूँ भूखल मर रहल छियै, बेचारो मर रहल है। माल जाल के बोली है कि बोल के उ कहते कि हमरा दे खाइ ले, एको रत्ती माया दर्द नहीं। की करबी, हमरा तऽ हमरा अपना भगवान विपद देने है। केहन पुतोह आनि देलियै कुकरमी। प्लीज भले हम भूखल मरि जो तैयो तोरा हम खाइ लए देबो। हम कतौ से जाइ छियौ तोरा लए घास आनि देबो, हम भले भूखल रहबै चलते जाइ छी। टेंशन नहि ले। बुझलियौ तू गोसा गेलही। की भेल है देख, एक दू दिन की करबी सब दिक्कत कर। जग में आई सुहाग वाली रात रे, हाय हाय हाय। अब समय हमर बीतते ने तोरे सेवा में बीतते, बुझली? एको रति ने सोरा सेवा में कटी करबो हम एको रति। जाइ छियै बाड़ी से घास आनि देबो, गोसा नहि हमरा से। जाइ छी। भीख मांगा के बेटी सब एको रति नहि होइ छै, खाली लाली लिपस्टिक लगा लेता आ घूमते बाजार। नैहरा में तऽ खाइत रही गे बसिया रोटी, आ ससुराल में एली तऽ तैयार टटका रोटी मिललो तऽ तोरा मलफा मिल गेलो मलफा। जिंदा में देखैये ने चाहे, आ मरला के बाद फिर ले खेले ने बाबू हो सेब संतरा, आ 10 गाँव में भोज करके जमेते कि हमर महाराजा घर में छी। आ जिंदा में तो एको रत्ती न पूछे हन कि बाबू दवाई करबा कि दारू करबा, एको रत्ती न। आ सुया सास ससुर के कनियो तबियत ठीक खराब होते, हाँ गाड़ी लेते चलू ना, बाप के हमरा नहीं नहीं लागे दुख भऽ गेलै, हैं बाप माय के तबियत खराब भेल तुरंत चलि जेतै अपन माय बाप के। हैं एको रत्ती कहै छै रे बौआ चल दमाके बेमारी भऽ गेलै चलू हमरा दवाइ करवा देल, एको रत्ती बात माने। आ या सास ससुरके रहतै तऽ तुरन्ते कहतै चलू दरभंगामे देखबा दै छी। सास ससुरके कनियो तबियत खराब हेतै दरभंगा आ पटना तुरंत देखा देते। हमरा कनियो तबियत खराब होइ छै तऽ कहै छै रे पलटुआ के बेटा लगन चल गोटी दिया देल, एको रत्ती ने बात माने है। जाइ छियै गोटी दवाइ खा के एबो तब तोरा हम घास आनि देबो बढ़िया घास। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम उतना सासुर सहब ना, अरे ससुर भसुर के आगे पर्दा में हम हूँ लुकाई काहे, अरे ससुर भसुर के आगे पर्दा में हम हूँ लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई ल जाई काहे। हाँ, खाई अपना नहीं ना मर्दा जावे के कोरा थी बुझलिए। कमाई ल जाई। बाप रे बा, देखी देखी दोसर के पुतोह काहे ना करे छै, लट लट करे लट लट करे दिन ला जाय छै एकरा दोसिया के बेटी के, बाल के बेशर्मी के बेटी के, समझलिए ना? लागे है कि कुलक्षणी के बेटी सबके। तो नाच लेलिए तो एकर मतलब कुलक्षणी के बेटी हाँ, ना? नाच लिए जरा लगे ऑर्केस्ट्रा है घर में, ऑर्केस्ट्रा दे के नाचे है। हाँ, जे घर में की रहते भेलू। हाँ, एने एने पुतोह ने दै छै बेचत के। हाँ, बाबूजी। गाँव समाज में नाक कटा दे। सुनती ना? की बाबूजी सुनती ई ना? उम्र में आके हरे कृष्णा हरे कृष्णा करे के चाही, वृंदावन जाके हरि नाम जपे के चाही, से हाई से बात बोल छथि। हाँ, हरे कृष्णा की बोलबा, हाँ, जब पुतोहिए ना ठीक रहते तो हरे कृष्णा की कहबे? हाँ? हां, तो हम कथि कर लिए? कथि कह लेलिए? हाँ, दोसर के पुतोह काम धंधा करे, घास घास आने, माल जाल के देखे, अरे यहाँ जगह के खाली रील रील रील। के कथी दल को भीख मंगा के बेटी के? बाबूजी हिनका जे देलखिन ना हमर बाबू सब नीक देलखिन या बहुत कुछ देखी देलखिन या। आई के उ तो भीख मंगो दे देते के, ओहिमे संतुष्ट भीख मंगा के बेटियो सब दऽ देते। आ, आ, एक रुपया के सुइया देलको, आ, एको रत्ती देलको सौ तो लात घर से कहाँ देलको लेके आ। आ, कथी करबै सुइया के बाबूजी? एके कमीज सिबे लेके आ ने, हिनका लाश कुर्ता फटि गेलै ला। बुझता आहा से बाराती में जे खस्सी के मीट गप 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 खाइ छलियै। अरे तो भीख मंगो से भीख मंगा दे है। हाँ? कथी देलकौ गे? हाँ? एगो सुइया एक रुपया का। गे माय गे माय, हम तो बिसर गेलियै। हाँ? गे माय गे माय, हमर बाबू सुइया नहीं देलकै। गे दाई गे दाई, ओते कम दाम के सामान हमर बाबू देबे नहीं कलकै। हाँ? गे माय गे माय, बाबूजी तो हमरा ते महंगा महंगा सामान देलखिन। हाँ, आई कम दाम के सुइया नहीं देलकै, उ दुआरे बाबूजी हमरा एते बड़का उलहन देलखिन या। ला ला सुइया होतो ला, हमरा बाबूजी! कुत्ता के बतम टूट गेल। कियान बाज बजै छथिन सुइया ला धुजा। आ, गे कथी देलकौ? है कहने रहियो बराती में कि बकरा के मीट देले, आ तोर समधी समधी हम तऽ की कहिए केहन गाड़ि दिए दोसिया के समधी के कुत्ता के मीट दे देलकै, काट के खिया देलकै सब बराती अरे के। बकरा के मीट छलै बाबूजी। बकरा के मीट, हम पागल छियै? आ, दूर जा, अहाँ से बजलै। एक रत्ती तऽ लाज विचार हेबे नहि करे है बाप के। अहाँ से बजलै ओ बेटा। 3 बेर सोना गछने रहे से 2 आना देलकै सोना। आ एनो होइके चाही धोतिया के बाबूजी बेटी। हिनके कोनो काम छलै हमरा रिश्वत में। देलकौ के भीख मंगा के। बाप रे बाप, देखा देखा बड़की त देखी, बड़की त बड़की आ छोटकियो के देखी, एको राति लाज विचार होइ छै। ऐ माँ, हो भगवान हमरा उठा ले, बोलो ऐ जिंदगी में नहीं जिए खा, बोलू ऐ संसार में हमरा नहीं जिए। एको राति लाज विचार होइ छै। ससुर की दर है के भैंसुर है। ये कनिया ये ओढ़नी लिया ने दे पर। देखो बाप रे बाप, केकरा हम कहू? आ, बड़की के कहै छी तऽ बड़की ने बात माने, छोटकी के कहै छी तऽ छोटकी बात माने। आ, बड़की तऽ बड़की, छोटकियो कमाल करे। आ, तारीफ करू आ केकरा हम बेइज्जत करू? आ, हे भगवान हमरा ई जिंदगी से उठा ले। आ, एहन पुतोह होइके चाहिए। आ, एहन बात नहि ने बजथिन की कथी ने बजथिन? आ, अहाँ जाके कहाँ दोसर के पुतोह करे चाहिए? कथी कहने लखिन गहिल खाय? अहाँ के जगह एते मन भरले ककरो ने बुलिया। ई कथी मन भरल? कपार पर धीरे धीरे चढ़ गेलिए अहाँ। खाय पिए ला हम नहि दै छी दुनू दियादनी। बाबूजी अहाँ कथी समझै छथिन? भरि दिन ए, घरे खाना पीला से ते, आ, खा पीला से भऽ जाए आ नाचते ठुमकते आ आलिए सीधा खाए ससुर के सामने में खा लगली। आ मोबाइले में मंगान, एगो खाने में मंगान रह। आ ने ससुर बुझे ने सास बुझे ने भैंसुर बुझे। आ, बाहर निकल जाए अतरा हटा ले आ पट पट के खाए लगे। आए एको रत्ती ला जाइए ना के। जा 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 बाबूजी हम तो बिसरि गेलियै, दीदी कहने छलै लऽ के आबऽ लागी भुजिया रोटी। आ दीदी का बच्चा बन जाओ। दीदी हमरा सुनाई में बुझायल होत ताहि दुआरे हम लऽ के चलि एलियै। फिर देखो पकड़ के हमर नाम फंसेला ता। ये कलुआ कनी मनी सुधर के जाओ दुनू बुलिया, एको रत्ती बात ते मानू अहारी। हाँ? बाबूजी कल कनी खा लेथिन नहीं। देखी बाप रे बाप, मर गया मर जाओ हम, कपार फोड़ के मर जाओ। आइए आ के मर के ना खेब, हाँ? एको रत्ती लाज जाइए ना के। हाँ? बाबूजी इनके की काज या कहथिन ना? की काज है? हाँ? हाँ। हम चाय नहीं पियब, हाँ? दवाई गोटी नहीं खाबिए। बाबूजी हम अहाँ के पानी ला दै छी, पानि पीऊ अहाँ, वाह। चाय पियब। ये कनिया आँय? एते रहे छिना माँ करे। की भेलखिन बाबूजी? कलू चाय दिया ना कनी एक रत्ती पीब। बाबूजी सुनथिन ना कथी कहै छी? अब चाय नहीं पियो, किया कि चाय पिए से ना गैस बने, हम जाइ छी अहाँके पानी। देखा देखा चाय के जब बना के देलकै से गैस बन जेतै गैस। हाँ? अरे चाय पीला से गैस बने है। हाँ बाबूजी सही बात कही दीदी। हम ना मोबाइल में रील्स देखने छलियै कि चाय पी के फट जाइया। गे मोबाइल के बच्चा सब मोबाइल के तो नहीं खाइल त खेबी 2 दिन। हाँ? कहत त नहीं खेबै त नहीं खेबै। जेथिन ना बाबूजी पानि दऽ दै छी हम अहाँके। देखी ये कल 2 रोटी बना के दिया ना, भूख लगला गोटी वाली खेबा। बाबूजी यार रोटी बनले है क्या है प्लेट में? पकड़ लिया। गई गई माँ गई तोरा आइटम अहाँ काट खाबिए हमें कोरती। ताई काट के देखै ससुर भैंसुर। बाप रे सट जो एक कोरती सट जो ससुर के सामने बोली बात कर लेना ना के। सुनते ना कथी कहै छी अभी गर्मी में के जेतै आटा साइन के रोटी बनबेला चावल चढ़ा दै छी की हाँ, अपना खेल बर्गर हो अपना को बना बना के आ ससुर के जो तो गर्मी लगे हो गई एसी कई भतार के लगा दे एसी ए एहन बात नहीं कहथिन हमरा हम से दुआरे कैसे ई कनिको शरम ना आबे है बाबू के अरे बाहर जथिन जब पुतहु सबके सामने में बात बजे है बाबूजी बाहर जथिन एको रत्ती ने बात माने कई चीज कने दुगो रोटी बना के देले तो कैसे चावल खा लिया ना बाबू बाबूजी जथिन ना बाहर जथिन ना सही बात कह दीदी जथिन ए बना दे बुलिया दुगो रोटी हां नहीं नहीं बनाब हम बना रोटी। बथारी पर जथिन जथिन बथारी पर। कनि साड़ी पानी लगा देते माल जाल के हाँ सानी पानी तो हमरे है सबकी तो तकलीफ हमरे है हम ये तो त करब के करते हम सब जाय वाला छी अभी कनिया बहुरिया भका हाँ हाँ बैठल खाओ मलिदा बनाओ खाली चल बथानी पे बुलिया चल। आ क्या के मलिदा बनाओ बाबू दे क्या? मोटा बाबूजी सुनथिन ना खाना बना देथिन आ बर्तन बासन कऽ देथिन अंगना घर नीप देथिन हम दुनू बहिन जाइ छी देखा बथानी देखा पर अरे एको रत्ती लाज है, हमने आके खाना बना के खिया नहीं मिला तो एक रत्ती माल जाल करे देते तो हम दिए बर्तन हाँ, बर्तन माज दिए घर आरी बाज दिए आ खा ऊपर से कहै छै एको रत्ती लाज भेलै कि खाना बना के रखो हाँ, आइए सही यार बात कहै के हे कोनो खराब बात कहै है बड़की तऽ बड़की छोटकियो पागल भऽ गेलै पागल नहि कमाल करै छै छोटकी भऽ कऽ बाप हो बा एको रत्ती नहि ससुर बुझे एको रत्ती नहि ससुर जी ई छोटकी हो के कमाल करता हम के नहीं बड़की हो के आ, बाबू बवाल कर ठुमका लगा ले पूरा बाजार बुझलियै पहिले छथिन गलती भऽ गेलै हाँ, गलती भए गेलै आ, चाय के टाइम चाय नहि दे आ नाश्ता के टाइम नाश्ता नहि दे अपने खाइ देखियौ भिंडी के रोट भिंडी के भुजिया रोटी खा रहल है एको बेर नहि पुछले कि ससुर खेतै कि नहि खेतै आ, एनाहिते माया दर चाहे माय बाप के एनाहिते खियाबैत रहियै दालि भात आ तिलौरी भरुआ उरुआ हम बना दै छी अहाँ जेथिन ना हाँ बाबूजी ठीक है हम तऽ जेबे करब आ हम थोड़ी हम एतऽ अड्डा जमा के रखब जाइ छी हम जाइ छी दुख के तू काटब हम अपना काटब जेथिन गे म्या गे म्या गई चाचिया तोरा जरूरी छलै तऽ खाना कथी बनेता कहै छथिन बहुते भूख लागल छै भूख खेती लागल हमरा खाली कथी करबै खाना के बनेता हमे बना बुढ़वा ला खाना खेथिन ना चुपचाप मैं तऽ हम जाइ छी रील्स बनबै ला देखलिए दर्शक बंधु एना हेबाक चाहिए ई कर्म हेबाक चाही पुतोह सबके चायके टाइममे चाय मांगलू तऽ चाय नहि देलक आ नाश्ताके टाइममे नाश्ता मांगलू तऽ नाश्ता नहि देलक अपने खूब खेलके एको रत्ती कहलकै ससुर खेतै कि नहि खेतै जेहन हमर पुतोह गलती केलक ओहन अहाँ सब गलत नहि करब बुझलियै गलती जेना ये नूने रोटी है तऽ सास ससुरके खिएबै बुझलियै ओकरासँ बढ़िआँ सेवा करबै तऽ मेवा पेबै हमरा पुतोह जा करबै तऽ अहाँके तकलीफ हैत भगवान अहाँके नीक श्रापे दत कोइ भलाइ कहत नहि सब बुराइए करत जेना हमरा पुतोह केलक ओना अहाँके सास ससुर से कभी नहि करब बुझलियै माय बापके सेवा करबै तऽ मेवा पड़त बुझलियै। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और हाँ एहि बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।